सब गोटे में नमस्कार। हम एस पी सिंहक आजुक एहि वीडियोमे हम एकटा कविता, जाहि कविताक शीर्षक यऽ अकल बेरा, और अकल बेरा के अर्थ जे अखन वर्तमान परिप्रेक्ष्यमे जे लॉकडाउन जे कहल जाइ छै, लॉकडाउनके एग्जैक्ट शब्द मैथिली भाषामे अकलबेरा होइत अछि। आओर अकलबेरा शीर्षक पर हम एकटा कविता रचलहुँ हँ किछु दिन पहिले, आओर वएह कविता आजू हम वाचन करऽ जा रहल छी। आओर ताहिसँ पूर्व एहि वीडियोके लाइक करी, कमेंट करी, शेयर करी और एहि प्रतिभा मिथिला चैनलके सब्सक्राइब करी। ई आग्रहक साथ आब ई अकलबेरा शीर्षकमे आजुक कविता हम वाचन करऽ जा रहल छी, जे एहि प्रकारे अछि। लॉकडाउन बंदाबंदी वा कही अकलबेरा, लॉकडाउन बंदाबंदी वा कही अकलबेरा, भीड़ भाड़ होइते रहल बियाह वा सतफेरा। लॉकडाउन बंदाबंदी वा कही अकलबेरा, भीड़ भाड़ होइते रहल बियाह वा सतफेरा। अपाची बियाह पल्सर बियाह, काठ पात भाड़ा बर्तन में। अपाची बियाह पल्सर बियाह, काठ पात भाड़ा बर्तन में। सोना चानी बियाह देखौआ बियाह, बरखा में बियाह पड़लै। ढौआ बियाह भेल ओतै यौ, ढौआ बियाह भेल ओतै जतह प्रशासनक डेरा। लॉकडाउन बंदाबंदी वा कही अकल बेरा। लॉकडाउनक भेल नहि पालन, बढ़िते गेल संक्रमण। लॉकडाउनक भेल नहि पालन, बढ़िते गेल संक्रमण। रुपैआ लेल अपसियात भेल, चाहे चलि जाय जीवन। तथ्य बात जँ बाजी हम, तथ्य बात जँ बाजी हम, लोक मानत बखेरा। लॉकडाउन बंदाबंदी वा कही अकल बेरा। कथित मर्यादित गाम समाज में दहेजक वैह बोलबाला। कथित मर्यादित गाम समाज में दहेजक वैह बोलबाला। अधिकारवादी आ पत्रकारक मुँह में लागल ताला। साँपे जकाँ खेलाबै सबके यौ, साँपे जकाँ खेलाबै सबके दहेज रुपया सपेरा। लॉकडाउन बंदाबंदी वा कही अकल बेरा। माय बाप भगवान या ढौआ, कीने सबहक ईमान ई। माय बाप भगवान या ढौआ, कीने सबहक ईमान ई। हत्या लूट सब किछु कराबे, अनियंत्रित शैतान ई। मानवताक जकड़ैत ई, मानवता के जकड़ैत ई, चहुदिस लगाबे घेरा। लॉकडाउन बंदाबंदी वा कही अकल बेरा। वर्तमान सामाजिक रीत में रुपैया अछि समायल। वर्तमान सामाजिक रीत में रुपैया अछि समायल। सार तत्व नहीं जानि कतऽ, सार तत्व नहीं जानि कतऽ अखन अछि हरायल। ढौआ पाछा भऽ रहल ये यौ, ढौआ पाछा भऽ रहल ये सगरो रेरम रेरा। लॉकडाउन बंदाबंदी वा कही अकल बेरा। लॉकडाउन बंदाबंदी वा कही अकल बेरा। भीड़ भाड़ होइते रहल बियाह वा सतफेरा। बेस, तऽ आजुक कवितासँ हम विदा होबय चाहब। आओर ताहिसँ पहिले पुनः सब गोटेसँ आग्रह जे एहि वीडियोके लाइक करी, कमेंट करी, शेयर करी और एहि प्रतिभा मिथिला चैनलके सब्सक्राइब करी। ई कहैत बेस, तऽ सब गोटेके नमस्कार।